बाबूजी, बाबूजी। सुतल खाना खेलियै? हाँ, खाना खेलियै। तऽ सुति रहितहुँ से नहि? नहि, सोचलियै तनी बाबूजीके पाँव दाबि दै छी। की भेल? हे राम, हे राम। तऽ जाउ ने, सुतू गे ने। नहि, लग ने, अहाँके पाइ दबि जाइ छी। पाइ तऽ दाबिए देलियै, तऽ आब जा कऽ सुति रहितहुँ ने। नहि, नींद नहि आबै छलै तऽ सोचलियै बाबूजीके पाँव दाबि दै छी, ओकर बाद जा कऽ सो जेबै। जहियासँ हम बेटीके शादी बियाह कए कऽ भेजलहुँ आ पुतोहु हमरा घरमे आयल, आ जहिना हमरा बेटी हमरा सेवा संस्कार करै छलए, तहिना हमरा पुतोहुओ करैए। हम आइ तक नहि बुझलियै हन जे हमर बेटी सासुर गेलै। हमर बेटी तऽ हमरा लगेमे अछि। बाबूजी, अहाँ हमरा बाबूजी नहि छी। अहाँके तऽ हमे बेटी छी। अहाँके तऽ हमे अपना बाबूजी नहि मानै छी। तैँ ने तऽ हमहूँ कहाँ बुझै छियै जे हमरा बेटी नहि यऽ। हमहूँ तऽ बुझै छियै जे बेटी हमरा लगेमे अछि। हमरो बाबूजी ना अछि। ना अपना बाबूजीके मानैत रहियै, ओनाहिए अहाँके भी मानै। ठीक छै बाबूजी, अहाँ सुति रहियौ, हम तनी बर्तन माजै लए जाइ छी। ठीक छै, जाउ। सुबहमे नाश्ता बनबैमे लेट भए जाइ छै। जाउ, जाउ। चल चल चल, उठ ना। है, देखी ने कन्या के की भेल। उठ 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 उठ, जल्दी जल्दी उठ रे। है, देखी ने कन्या के की भेल, उठ। की भेल? हम नहि जाबो, तू जा। देखी ना रे, उठ ना रे, रे उठ ना। की भेल? ई आदमी तन कुम्भकर्ण जकाँ सुतै अछि। हैं, उठै लए कहब तऽ उठत नहि। की भेल कन्या? की भेल बाबूजी? की भेल अहाँके? नहि कुछ, थोड़ा उल्टी भए गेलै। जाउ जाउ, छोड़ि दियौ, जाउ। नहि कुछ, थोड़ा बर्तन छी कि आ ने। छोड़ि दियौ ने, बर्तन काल्हि हम माँजल जेतै। जाउ, आराम करू गो, जाउ। नहि, तनी मनी बर्तन छी। की हेतै ने, हमहूँ माँजि लेबै। जाउ जाउ जाउ, अहाँ आराम करू, जाउ, छोड़ि दियौ। बाबूजी, सुनियौ ने, हमे माजि लेबै सुबहमे, छोड़ि दियौ ने। अच्छा, की हेतै, जाउ ने, हम माँजि लै नहि छी। नहि जाउ ने। छोड़ि दियौ ने, अहाँ जाइयौ ने, सो जाइयौ ने, हमे हम माँजि लेबै, जाउ। नहि, अहाँ छोड़ि दियौ ने, हमे आ भिनसर। जाउ ने, अहाँके तबियत नहि यऽ ठीक। जाउ जाउ जाउ, हम माँजि लै छी, जाउ जाउ। हौ, ई जे तू मौगी वाला काज करै छह, ओ कतऽ गेलौ? ओकर तबियत खराब भए गेलै हँ। ओकर तबियत झूठो तऽ सब दिनका बहाना छै कि तबियत खराब भए गेलै हन। छोड़ै ई काज तू, ओ करतै। ओ करतै आ ओ करतै करै छै। ओकर तबियत खराब भए गेलै हन तऽ ओ की करतै रौ? हँ, नाटक करै छै महाराज तऽ सब दिना के बहाना बनै छै। सब दिना के तबियते खराब रहै छै की हमर बाप बर्तन मारतै? चलो चलो चलो। ला पानि ला। चलो चलो, हम देखै छियै ओकरा। ए, बाबू जे बर्तन धोइ छै तऽ अहाँ की करै छियै? एतऽ बैठ कऽ गिरथे ने बनल जाइ छै की? हमर तनी सर दुखै छै, वएह से हम नहि बैठ। ई तऽ अहाँके सब दिनका बहाना भए गेल हन। कहियो कहै छै हमर शरीर नीक रहैए, सब दिना किछु ने किछु, कहियो पेटमे दर्द, कहियो माथामे दर्द। अहाँ एना कैले करै छियै? हमरा बापसँ अहाँ बर्तन किया मजबा रहल छियै? हमे बाबूजीके कहलियै अहाँ नहि माजू, हमे माजि लेबै, पर बाबूजी नहि मानलै। बाबूजी अपने मने बर्तन मारै लए चलि जेतै? हमरा तनी उल्टी भऽ गेलै इसलिए। ई सब अहाँके बहाना छी। अहाँ ई रोजके रोज बहाना करै छियै। सब दिना जे छै से हमरा बापसँ अहाँ बर्तन मजबाबै छियै। बोलियै ने, अहाँ बैस कऽ तऽ गिरथाइन नहि जे छै से देख रहल छियै। मोन तऽ होइए कि चप्पलसँ एकरा हम लमरा दी, चप्पलसँ। हमे कुछो नहि केलहुँ, बाबूजी से पुछलियै अहाँ। अरे हँ, की छै रे? की छियै? हँ, की छै? तू तोरासँ किया बर्तन मजेतै? तब अहाँ चल, ई घर के लक्ष्मी छियै आ तू ओकरा पर में चप्पल उठबै छी? घर के लक्ष्मी छै तऽ एना साल भरि दिना पी कऽ तिर भए कऽ आबैत। आँय, अखन तू ओकरा पर में चप्पल उठबै छहक? तोरासँ बर्तन मजेतै? ओ घरक लक्ष्मी छियै, घरक लक्ष्मी छियै। हँ, ओ तू ओकरा पर में चप्पल उठबै छी? ओ घरक लक्ष्मी छियै? तब ओ कुलक्ष्मी छियै जे तोरासँ बर्तन मजबाबै छौ। बाबूजी छोड़ दियौ, ई अभी नशामे छिकै, ओ अपना अथीमे नहि छै। की करबै, जइयौ अहाँ से जइयौ। भरि दिन तऽ सार पियत पियत तीर भए कऽ आबैए ओतऽसँ, आ तब एतऽ आबि कऽ जे छै से नखरा देखबैए, चप्पल उठबैए तऽ जुत्ता उठबैए। हँ बाबूजी, छोड़ दियौ ने, रहने दियौ, जा कहाँ से जइयौ। अरे औरत जे छै ने घरक लक्ष्मी भेलै। औरत जे बिगड़ि जेतौ तऽ सत्यानाश भए जेमा, बुझली ने? औरत पर में कोई हाथ उठबै छै, औरत के चप्पल उठबै काज छै? छै कि जे छै से हमरा बापसँ बर्तन मजबै ने? अरे आंगमे समांगमे सब सब करै छै। आइ ओकर मोन खराब छलै तब ने हम गेलियै हन करै लए। सब दिनका बहाना छै हैं? ओकर। हट तू। अरे हम चारि चप्पल मे सोझ कए दै छियै हम। अरे हम देखबही तब हमरा तामस चढ़े माँ। चल चल सुतै लए, चल चल सुतै लए रौ, चल सुतै लए। वहाँ तू सुतली रातिमे आबि कऽ जे हँ, छै हट, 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 एकरा हम खून कए देबै, खून कए देबै, हम खून कए देबै। देखै छी थप्पड़? आँय, की रखबै? कए देबै, हमरा खून बाप कए के देबै। बर्तन मजेतै? आँय, ऐ की होइ छौ तोरा सब घर? हँ, की हेतै? सुतियो हम पागल पड़ तोरा सब तोरा पड़ै छै कि जरा जरा। सुतल रह, सुत कऽ जो। हैं? तू सुत कऽ जो। हम सुतै चपै चप मारि जाइ जोर से, टांग में चोट गेलै। तोरा चप्पल मारलियो? तब हम अपना घरवाली के मारैत रही चप्पल। तऽ हमरा केना जे गयो फेर? तोरा लागि गेलो, तू बुझी। पागल पड़ भए गेलै कि पागल पड़ के तोरा पड़ै छै सबके सुतै रातिमे? ई हमरा बाप से बर्तन मजबेतै? बाप सब बर्तन में तू कतऽ रहै छ भरि दिन? कतऽ रहै छै भरि दिना? कतऽ छै? पागल पन दौड़ा पड़ै छै सबके की? हैं, सुतै रातिमे जे छै से चपैत फेकम फेका करैत रहै छै, बता नहि। हरामजादी के दिस हट, हट। ओने जा ना जा। हट रहा बीच में, तू की आबै छ रे? बीचमे नहि हेतै तऽ की हेतै? हमर दोस्त छी, हम मारबै नहि, हट। तोहर बहु छै तऽ हमर भौजा छै, हट करा बुझलियै कि नहि? एक बेर राखै छै, 3 बेर गिरै छौ। देखबी, ताकत हट, देखबै छौ। छोड़ दे मुँह कान, हट। जाउ ने, एतऽ जे छै हाथ पैर झरका कऽ दै छै हमरा भौजी, खाइ जाउ बना कऽ। हैं, आ भरि दिन से पियै से फुर्सते नहि होइ छै। तें तऽ बाप से बर्तन मजबाबै छौ। ओकर मजबूरी छै तैं ने बर्तन मजबा। कथी के मजबूरी? सब दिनका बहाना छियै ओकर। जा तू, जा सुतै जा, एखन तोरा से बात केना। हम बुझै छियै, तू बुझबिही की? चलि रह सीधा। घरवाली हमर छियै, हम नहि बुझै कते बहाना ओ करै छै से। हमहूँ बुझै छियै ने, एहिमे 2 सालसँ जे एतऽ छै, हमहूँ जानै छियै ने जे मने कते बहाना जानै छै से। हट हट। हम नहि जानै। हट। हट हट। हट, एहि मारि देबै। हमरा जान उमर बा। हट, हाँ, हट हट, एकरा हम बैल से देबै, हम सोच के, हट हट। जा भाई, सब मारै छ, मारने छ हमरा, मार। देखबही। हमरा मारिया ना। देखबही या खड़ा तू। छ, मार तू हमरा। अरे तू हटवा के हटवा चला रहा है। देखबही तू, देखबही तू, देखबही। यौ, अहाँ ओकरा कैले मारै छियै यौ? अरे मारबै ने। ओकरा कैले मारै छियै? मारबै ने, ओ बीच में किया आबैया? मारै मारैके तऽ हमरा मारू ने। लगभग घीचऽ लगबो खनिए हम। ऐ, लगभग तू आँय, बड़ तू नशा पिका, बड़ तू नशा पिकाबै छ। देखबहक। देखबह हे, जब खिन सुतै ना, जब खिन सुतै। सुतै लए जेबै तऽ तोरा सुतै जब खिन, जब खिन सुतै तू। सुतै लए जेबै हम? सुतल जब खिन जब। घरबा तू पगले गेला। चल। देखबहक। खैर कहै छै सुतै लए जाइ लए। नहि, ओकरा हम ओत बात कए देबै हम। हमरा रहते? हाँ। हमरा रहत? हाँ हाँ हाँ। हमरा रहत? हाँ, ओकरा रोज के रोज बहाना छी। चल। हे, देखबहक तू, देखबहक तोरा देबो हम। ए हमर सुन तऽ। अरे दुनू भीड़ भीड़। दुनू दुनू मारबी हमरा आ तऽ बैठ तोरा इमहर सुन तऽ है तोरा हम जे कहै छियौ सुन ने हमर चल चल की तू छियै? रुक रास्ते रह ने नहि तोरा आर खत्म कए सुन छै हमर बात सुन की बोल तू अखन बड़का भाई छह आ सब दिन छह बड़का भाई हाँ बड़का भाई बाप मुताबिक दर्जा दै जाइ छै ठीक तेँ हम कहै छियह जे तू भल छह पीने छह तू जा सबेरमे तोरासँ हम बात करब जा एखन चलि जाइत रह बड़ा भाईके दर्जा तोरा हम देने छियै आ दै छियै जिन्दगी भरि देबह ताहि जा जतबी कहियौ ओतबी बुझाइ करक आ तू जा अपन सुतऽ पीने खेने छह एखन किछु कहनाइ नामुमकिन छै चलि जाइत रह अपन जगहपर सुतै लए जाइत रह बुझि गेलियै कि नहि बड़ा भाई छह इज्जतदार होइ छै चलि जाइत एखन रह। जाइ छियौ लेकिन भोरमे तीनू के देख लेबो जा ने तू तीनू की की सबके देखियक जा तू भोरमे भिनसरमे तीनू तोरा के देख लेबो तीनू के तोहर भोरमे सब सरस्वतीये तोरा आंगन से भागि जेतऽ जा तीनू के भोरमे देखबो भिनसर में जुबान चाहिए तू बजे के जाए जुबान आय। तोरा रहे के चाहिए जा अंगुरी नीचा कए के बात कर तीनू के भोरमे उंगली तो देखबो। नीचा छै तोरा आगू हम उंगली उठायब जा तू तीनू के भोरमे देखबो ठीक छै जा तू की भेल के जगह नहि छी हँ देखियौ ने हम किस्मतमे की लिखल यऽ हमरा तऽ अहाँ जैसन देवर मिलल हमरा भाइके जैसन देवर मिलल बाबू जैसन ससुर मिलल बा ऐसन ससुरार यऽ पता नहीं किस्मतमे ऐसन कहले पति लिखल बा तऽ सब तऽ अपन तकदीर होइ छै की तकदीर बाबूजी हम इतना बुरा छी नहि हौ बुरा कोइ आदमी होइ छै आदमी बुरा नहि ने होइ छै ओ तऽ सार जे छै ने वंशक बतोर छियै वंशक बतोर बुझलक ने हमरा वंशमे एहन नहि छलै कोइ एकोटा आ एकटा ओ भए गेलै हन तऽ आब ओकरा की करबै आ इएह बात जे भिनसरमे पुछबै तऽ कहतै हम कहाँ कुछो बजलियै हन हम कहाँ ककरोसँ झगड़ा केलियै ठीक छिकै तऽ अहाँ जाकऽ सो जाइए आङ्गनमे जाउ अहाँ सुतू गऽ ठीक छै जाउ अहाँ जाउ। अहाँके बड्ड कसके लगल गे हूँ? नहि नहि महाराज हमरा चक्करमे अहूँ मारि खा लै छियै ऐसे अच्छा तऽ हमरा एहि घरसँ निकलैके अच्छा रहत नहि नहि समझलियै अहाँ जे छै एहि घरके लक्ष्मी छी अहाँ एगो बात कही भौजी बोलियौ अहाँ जे हँसै छियै ने आ ई हँसमुख जे चेहरा यऽ ने जे अहाँ हँसै छियै कनियो तऽ बुझाइ छै जे हमर घर अङ्गना खीज रहै छै हँसि रहै छै अहाँ जे मन दुख कए जाइ छियै तऽ बुझाइए हमरा अङ्गना काटऽ दौड़ैए की करियै अहाँके भाइके एते हमर हँसी पसन्दे नहि यऽ काटै लए दौड़ैए हमे क्या कर सकै छी ओ तऽ पीनाइ छोड़ि देतै सब चीज ठीक भए जेतै पीनाइ तऽ नहि ने छोड़ैए बात ई है ने अहाँ छोड़बै कोशिश करबै तखन ने कोनो बात हेतै अहाँ ओकरा समझाइयौ जहन ओ फुर्सतमे रहै सबेरमे सबेरमे कोइ नशा नहि जाहि काजमे केने रहै छै ताहि काजमे ओकरा समझाबैके कोशिश करियौ दिन ताहि रातिमे काजमे ओकरा रहै छै बुझबियौ नशामे। जी रोज प्रतिदिन दिन पर दिन एना जे कहैत हेबै एना पियैत हेबै खाइत हेबै तखन फिर की केना मने की हेतै हँ एहिना सब ने परिवार चलैत रहतै ठीक छै अहाँ जाइए सुत रहियौ हमे जाइ छी बुझलियै जाउ अहाँ जाउ हम जाइ छी सुतै लए जाउ अहाँ जाउ हे भगवान भैया हमरा भैयाके ई पीनाइ छोड़ा दू भगवान कोनो धान हमर भैया सुधरि जेतै ई पीनाइ जे ठीक भए जेतै तऽ हम परिवार हमर सुधरि जायत घर परिवार सुधरि जायत ठीक भए जायत